टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब अखन विश्वास के देख रहल छी आ विश्वासक अध्याय कहल जाइत अछि इब्रानियों पोथी तकर 11 अध्याय के 11 अध्याय के 4 पद सँ लऽ कऽ 7 पद धरि आजुक दिन देखब। परमेश्वर हाबिलक संगे एहि सिद्धांतक सिद्ध कयलाह जे मनुख अपन संबंध परमेश्वरक संगे खाली विश्वासक आधार पर बना सकैत छथि आर उद्धार मसीह संगे मात्र विश्वासक द्वारा पाबि सकैत छथि। इब्राहिम मात्र मसीह दिनक आनंद सँ प्रसन्न भेल छलाह किएक तऽ हुनका विश्वास रहनि कि मसीह अबैया छथि आर हाबिल सेहो मसीह में आनंद भेलाह। एहि सिद्धांतक सर्वदाक लेल एहिठाम बताओल गेल अछि, जाहि बातक हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथी बाइबिल में देख रहल छी। इब्रानियों पोथी तकर 11 अध्याय के हमरा लोकनि देख रहलहुँ हैं 4 पद सँ। विश्वासेक द्वारा हाबिल can सँ उत्तम बलि परमेश्वरक चढ़ौलथि। विश्वासेक द्वारा हुनक धर्मी होयबाक गवाही देवल गेल अछि, किएक तऽ परमेश्वर हुनक भेंटक विषय में गवाही देलनि। विश्वासेक द्वारा ओ मृत्युक बादो अखन धरि कथा करैत छथि। अहाँ पुरना नियमक प्रथम पोथी में जाकऽ एहि दूटा लड़का के विषय में, एहि दूटा नेन्हा के विषय में देख सकै छी, can और हाबिलक विषय में। हमरा लोकनि एहि बातक देखने छलहुँ हेँ, मुदा हम अहाँके स्मरण दिया रहलहुँ हेँ। आब हाबिल और कैनक लग में की नहि छलनि? दोसर शब्द में हाबिलक लग में की छल और कैनक लग में की किछु नहि छल? ई दुनू युवा रहथि आ दुनू एके पिता के पुत्र रहथि। अर्थात जतेक सुविधा हुनका लगमे रहनि ओतबे सुविधा हिनको लगमे रहनि। उत्पत्तिक पोथी तकर 4 अध्याय तकर 1 पदमे एहि तरह लिखल गेल अछि। अहाँ पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ, सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। आदम एहि बातक कहला जे हमर पत्नी हव्वा गर्भवती छली आ परमेश्वर हुनका एकटा संतान देलनि। एहिठाम ओ किनका विषयमे गप कऽ रहल छथि? परमेश्वर एहिठाम हव्वाके स्पष्ट कऽ देलनि जे हुनक वंश परम्परासँ एक मनुख आबि रहल छथि जे स्त्रीके बीज अर्थात एहि बातक शैतानक विषयमे ओ गप कऽ रहल छथि। परमेश्वर कहलनि, हम एहि बातक बता रहलहुँ हेँ कि जे ओ बाग करताह वएह ओहि बातक ओहिठामसँ काटताह, किएक तऽ हुनक बीजमे ओहि स्त्रीके बीजमे एहि बातक विषयमे बताओल गेल अछि। उत्पत्तिक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 16 पद एहि बातक स्पष्ट कऽ दैत अछि। आ पुनः ओ स्त्रीसँ कहलनि, हम अहाँके पीड़ा और अहाँके गर्भधारणक दुःखक और बढ़ा देब। अहाँ पीड़ित भऽ कऽ नेन्हाके जन्म देब आर अहाँके लालसा अहाँके पतिके दिस होइत आर ओ अहाँके ऊपर प्रभुता करताह। एहि बातक हमरा लोकनि देखै छी उत्पत्ति पोथी 3 अध्याय के पद 16 में। आदम और हव्वा एहि बातक तऽ नहि बुझलाह। ओ पापक ई गतिविधिके बहुत नमहर बना देने रहथि। ओ बुझने छलाह जे हुनक प्रथम पुत जे आबि रहल छथि, ओ जन्म लऽ रहल छथि, ओ शैतानक हटेबाक लेल आबि रहल छथि। शैतान हुनका संगे लड़ाइ करताह आ हुनका ओ हरा देथिन। एहि तरहक हुनका सभक मान्यता रहनि। मान्यतामे आ विश्वासमे बड अर्थ होइत अछि, बड फरक होइत अछि। दुनूके अर्थ अलग अलग लगाओल जाइत अछि। मुदा can तऽ उद्धारकर्ता नहि छलाह, ओ तऽ खूनी भेल छलाह। हमरा सब 4 अध्याय के पद 2 मे एहि बातक पढ़ैत छी। आ पुनः ओ अकर भाईके सेहो जन्म भेलनि आर हाबिल तऽ भेड़ा बकरीके चरवाहा बनि गेलाह, मुदा can भूमिके खेती करऽवला किसान भऽ गेलाह। एहि बातक अहाँ देख सकै छी उत्पत्ति पोथी 4 अध्याय तकर 2 पद में। आब एहिठाम एहि बातक अंत कयल जा रहल अछि वा कहल जा रहल अछि कि भाईके तुलनात्मक अध्ययन अहाँ कोना कऽ देख सकै छी वा अहाँ कोन रीतिसँ देखबैक। हालांकि ई दुनू तऽ एके माता पिता के संतान छलाह, मुदा दुनूके स्वभावमे बड अंतरन रहनि। एहि बातक हमरा लोकनि महान महान विद्वानके लिखल पोथीमे देखै छी कि एक पिता के बहुत बहुत संतान होइत छथि आ सबके बुद्धि आ ज्ञान, आचार आ विचार आ संहितामे फरक होइत अछि। एक गोटे लोभी भऽ गेल छलाह आ दोसर गोटे बहुत पवित्र आ निर्लोभी छलाह। एक गोटे खूनी भऽ गेल आ दोसर गोटे संत भऽ गेलाह। हमरा लोकनि एहि तरह देखै छी कि एक माता पिता के संतान में तरह तरह के गुण एखनो पाओल जाइत अछि। सहोदर भाई के खूनी भऽ गेलाह। दोसर गप में पवित्र पोथी बाइबिल एहि बातक के गवाही दैत अछि कि सहोदर भाई के ओ खूनी भऽ गेलाह। आइ दिनो तऽ जुड़वाँ नहि छलाह, मुदा ओ दुनू जुड़ुएके जकाँ रहथि। जेनाकि आजुक परिवारमे अहाँ देख सकै छी जे एक भाई तऽ बड बढ़िआँ छथि आ दोसर भाई ठीक एहि बातक प्रतिकूल छथि। आजुक युगमे एहि तरहक स्वभाववला भाई बहिनीके कमी नहि छनि। अहाँ परिवारमे, समाजमे, गाममे, देशमे एहि बातक देख सकै छी, उदाहरण अहाँके भेट जायत। एक भाई समय पर स्कूल जाइत छथि तऽ दोसर भाई शैतानी करैत छथि। ओ बाजैत छथि कि जे हम नहि जायब, हमरा पढ़ैमे मोन नहि लागैए। दोसर ठाम ओ जाकऽ खेलैत छथि आ एक भाई स्कूलमे जाकऽ खूब नीक रीतिसँ पढ़ाइ कऽ रहल छथि, जाहिसँ माता पिताके, समाजके खूब प्रसन्नता छनि आ दोसर बड खराब भऽ गेल छथि। एहि तरह हाबिल आर कैनमे अंतरणके देख सकै छी। Can दुष्ट भऽ गेलाह, लोभी भऽ गेलाह आर हाबिल बड सामान्य आर धर्मी भऽ गेलाह। सब केओ ठीक एहि तरह भऽ सकैत छथि की? एहि बातक अहाँ कोना बुझि सकैत छी? जँ अहाँके विश्वास रहत कि जे केओ परमेश्वरक संगे रहता हुनक चरित्र महान भऽ जेतनि, ओ दयालु भऽ जेताह, आ जे केओ परमेश्वरक संगे नहि रहता ओ दयालु आ चरित्रवान नहि हेता। अर्थात ई विश्वासक कारणे अहाँ अपन जिंदगीमे एहि बातक विश्लेषण कऽ सकलहुँ हेँ आ एहि सभटा बातक आधार विश्वास अछि। ई तऽ जाकऽ ई सभटा बातक प्रक्रियामे देखैत छथि। ई दुनू एके तरहके वातावरणमे सेहो पलल बढ़ल छलाह। एके तरह हुनका सभके लालन पालन भेल रहनि। एके तरहक ज्ञान प्राप्त केने छलाह, एके तरहक घरमे रहैत छलाह, एके तरहक वेदी पर बैठ कऽ आराधना करैत छलाह आर एके संगे पैघ सेहो भेल छलाह। मुदा एकटा बड पैघ अपराधी के मन लऽ कऽ आगाँ बढ़ैत छथि, लोभी के मन लऽ कऽ आगाँ बढ़ैत छथि आ दोसर गोटे धर्मी भऽ गेलाह, विश्वासी भऽ गेलाह आर अपन विश्वासक लऽ कऽ आगाँ बढ़ैत छथि। ओ छल विश्वास, हाबिलके विश्वास कयलथि। ओ परमेश्वर छथि आ ओ रहताह, मुदा कैन परमेश्वर और परमेश्वरक अभिव्यक्तिक ऊपर विश्वास नहि कयलथि। उत्पत्तिक पोथी तकर 4 अध्याय तकर 3 पद एहि बातक कहैत अछि। आ किछु दिनक बाद कैन भूमि पहक उपजमे सँ किछु भेंट प्रभुक लगमे लऽ कऽ अनलाह। उत्पत्ति पोथी 4 अध्याय तकर 3 पद एहि बातक कहैत अछि। एहि विधामे काल भऽ गेल आर साँझ भऽ गेल रहैक। आ इएह प्रथम पीढ़ीके संतानक लोक छलाह आ ओ शायद हुनका सभक लेल शब्दक नीक विधाई रहनि कि ओ ओतऽ लऽ कऽ प्रभुक लगमे गेलाह। मुदा हिनक हृदय कोन तरहक रहनि ई बात देखबाक अछि। ओ अपन अपन निर्धारित कालमे अयलाह, can अनलाह। ओ एकटा खास समयमे अपन भेंट लऽ कऽ आयल रहथि आ हाबिल सेहो प्रथम बातक लऽ कऽ अर्थात प्रथम भेंटक लऽ कऽ आयल रहथि। परमेश्वर हाबिलक और हुनक भेंटक आदर कयलाह, मुदा कैनक भेंटक आ हुनक उपस्थितिक आदर नहि कयलथि। ओ सब गपमे ग्रहण कयल गेलाह। एहि बातमे can तामसमे आबि गेलिक। उत्पत्तिक पोथी 4 अध्याय तकर 4 पद आ 5 पद एहि बातक कहैत अछि। आ एहि दुनू प्रकारक भेंटमे की अंतरण छल, की अलग छल, की फरक छल, की अंतर छल? की ई दुनू परमेश्वरक ज्ञानसँ परिपूरित नहि छलाह? की हुनका लग प्रभुके प्रेम नहि रहनि? तरह तरहक प्रश्न हैत। बात बड स्पष्ट अछि। एक गोटेक लगमे प्रभुक महान प्यार रहनि, एक गोटेक लगमे नहि रहनि। एक गोटे विश्वासी छलाह, दोसर गोटे शंकालु रहथि। अर्थात ई नहि हैत, ई नहि होइते, एहि तरहक बात हुनका मनमे रहनि। तहन परमेश्वरक लगमे अयलाक बादो हुनक विश्वास ओतेक प्रगाढ़ नहि भेल रहनि। परमेश्वर एहि दुनूक सन्मुखमे एहि बातक प्रकाशित कयलाह जे हिनका दुनूक तऽ एकटा बलिदान अनबाक रहनि। ओ तऽ एकटा भेड़ा छल, अर्थात घरक भेड़ा लऽ कऽ हुनका लगमे गेलथि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि ई बात प्रभु यीशु मसीह के प्रतिनिधित्व करैत अछि। दोसर गपमे ई बात प्रभु यीशु मसीह के छाया बिंब के राखैत अछि, आनैत अछि। बहुत लोग कहता जे ई बात नहि, मुदा इब्रानियों के लेखक कहैत छथि कि ई तऽ वएह बात छल, किएक तऽ विश्वासक द्वारा हाबिल अपन भेंटक प्रभुक सन्मुखमे चढ़ौलथि आर कैनसँ बेसी नीक भेंट रहनि। मुदा हुनक बातक परमेश्वर स्वीकार नहि कयलाह, किएक तऽ हुनक विश्वास अपन प्रभुक ऊपर ओतेक मजबूत नहि रहनि। विश्वासक द्वारा जाहि बातक चढ़ावल गेल छल हुनका प्रभु ग्रहण कयलथि आ जाहि बातक शंकाक द्वारा हुनका सन्मुखमे राखल गेल रहनि तकरा प्रभु स्वीकार नहि कयलथि। उत्तर अछि विश्वासक द्वारा ई बातसँ भऽ सकैछ। दोसर गपमे विश्वासक द्वारा ई बात सम्भव भऽ गेल अछि। विश्वास अछि की? हमरा लोकनि एहि बातक अब देखब कि विश्वास अछि की। रोमियोक पोथी तकर 10 अध्याय आ तकर 17 पदमे हमरा लोकनि एहि बातक के उत्तर पाबै छी। विश्वास सुनलासँ और सुननाइ मसीहके वचनसँ होइत अछि। ई छल रोमियो पोथी 10 अध्याय के 17 पद। किएक तऽ हाबिल सुनि कऽ विश्वास कयने छलाह, मुदा ओ ई नहि बजलाह, ओ ई नहि देखलाह वा एहि बातक देखऽ नहि चाहै छलाह कि हम हुनका ऊपर विश्वास करियनि कि नहि। ई बात छल। इएह मुख्य बात अछि जे एहि दुनू भायमे अंतरण रहनि। किएक तऽ एक भाय सुनि कऽ एहि बातक ऊपर विश्वास कऽ लेलाह कि सम्पूर्ण ब्रह्माण्ड प्रभु द्वारा रचित अछि आ जतेक बात एहिठाम भऽ रहल अछि ओ प्रभुक द्वारा भऽ रहल अछि, सब बातक ऊपर हुनके नियंत्रण छनि। मुदा दोसर भाय सेहो एहि बातक ऊपर विश्वास तऽ कयलथि, मुदा अनुसरण नहि कयलथि आ शंकामे भरि गेलाह, मुदा हुनक विश्वास ठीक ठाक नहि रहनि, अर्थात हुनक विश्वास परिपक्व नहि भेल रहनि। जाबे देर अहाँके विश्वास परिपक्व नहि हैत, अहाँ प्रभुके प्रसन्न करऽवला मनुख नहि भऽ सकलहुँ हेँ। तहन प्रभु हुनक भेंटक स्वीकार कयलथि आ एक गोटेक भेंटक अस्वीकार कऽ देलनि। ई सभटा बात विश्वासक कारणे भेल। हाबिलक भेंट मसीह यीशुके प्रतीक अछि। जे मसीह आबि रहल छथि ओ आबि कऽ अपन लोकक लेल प्राण दऽ देताह। ई बात प्रभु यीशु मसीहक दिस इशारा करैत अछि। एहि दुआरे एहि संसारमे इएह गप भऽ रहल अछि। हनोकक विश्वास। आब हमरा सब हनोकक विश्वासक लग के देखै छी। हनोकमे हमरा सब एहि बातक देखै छी, ओ विश्वासमे चलै छलाह। आ जँ अहाँ परमेश्वरक लगमे मसीहके द्वारा आबै छी तहन अहाँक ऊपर परमेश्वरक संगति प्रबल भऽ जायत आ अहाँ प्रभुमे मजबूत भऽ जायब। एहि तरह हनोक प्रभुक संगे चलैत छलाह आ हुनक विश्वास हुनकामे प्रगाढ़ भऽ गेल रहनि। अर्थात मसीहक संगे चलनाइ आवश्यक भऽ जाइ छै जँ अहाँ हुनक विश्वासमे आगाँ बढ़बाक इच्छा राखैत छी। विश्वासेक द्वारा हनोक उठा लेवल गेलाह जे ओ मृत्युक अनुभव नहि करथि। हुनक पता नहि लागलैक किएक तऽ परमेश्वर हुनका उठा नेने रहनि। हुनका उठावल गेलासँ प्रथम हुनक ई गवाही देवल गेलनि रहनि जे ओ परमेश्वरक प्रसन्न कयने छलाह। इब्रानियोक पोथी 11 अध्याय तकर 5 पद एहि बातक कहैत अछि। हमरा संगे देखियौ, विश्वासेक द्वारा हनोक उठावल गेलाह जे ओ मृत्युक अनुभव नहि करथि। हुनक पता नहि लागलैक किएक तऽ परमेश्वर हुनका उठा नेने रहनि। हुनक उठावल गेलासँ पहिने हुनक ई गवाही देवल गेलनि, अर्थात देवल गेल रहनि जे ओ परमेश्वरक प्रसन्न कयने छलाह। उत्पत्तिक पोथी 5 अध्यायमे अहाँ एहि बातक देख सकैत छी, एहि बातक सत्यापित कऽ सकैत छी। हनोकक विषयमे प्रथम बेर ओहिठाम बताओल गेल अछि। ई बड बात अछि, ई बड नीक बात अछि, ई बड आशाके बात अछि। अर्थात आदमक वंशज अपन विश्वासक द्वारा अपन प्रभुके प्रसन्न कऽ सकैत छथि, अन्यथा विश्वास विहीन मनुख किछु नहि कऽ सकैत छथि। हमरा लोकनि उत्पत्तिक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 1 पदमे एहि बातक देखै छी। आदमक वंशावली अछि आ जहन परमेश्वर मनुखक सृष्टि कयलाह तहन ओ हुनका अपने स्वरूपमे बनेलाह। उत्पत्तिक पोथी 5 अध्याय तकर 1 पद एहि बातक कहैत अछि। आदम मरि गेलाह आ हुनक वंशक और लोकक सेहो मुँह पड़लनि, मुदा हमरा सब उत्पत्तिमे हनोक के जोरदार रूपमे देखै छी कि ओ विश्वासी छलाह। ओ परमेश्वरक संगे विश्वासमे आगाँ बढ़लाह और हुनक विश्वास प्रभुमे मजबूत भऽ गेलनि। हनोकक बाद हमरा लोकनि देखै छी जे सब लोग जतेक ओहि वंश परम्परामे भेल छलाह, बहुत लोग अपन विश्वासमे मजबूत भेलाह आ हुनका बेटा बेटी भेलनि और बहुत दिन तक जीवित रहलाह। मुदा जिनक जिनक विश्वास कमजोर रहनि हुनक अस्तित्व बहुत महत्वपूर्ण नहि राखैत अछि। तकरा बाद हमरा लोकनि देखै छी कि बहुत लोग बहुत दिन बहुत बरख धरि संसारमे जीवित छलाह आ तकरा बाद एहिठामसँ ओ विदा भेला, किएक तऽ हुनक विश्वास अपन प्रभुमे बड मजबूत रहनि। उत्पत्तिक पोथी 5 अध्याय तकर 19 पदसँ लऽ कऽ 24 पद धरिमे एहि सभटा बातक वृत्तांत भेटैत अछि। आ इएह हनोकक कथा अछि जे ओ विश्वासमे चललाह आ हुनक विश्वासक द्वारा और हुनक विश्वासक जकाँ हुनका जिंदगीमे भऽ गेलनि। जाबे धरि हुनक एहि बातक नहि देखल गेलैक ताबे धरि हमरा लोकनि एहि बातक नहि देख सकलहुँ हेँ। हनोक 65 बरख धरि जीवित छलाह आ हुनकेसँ धियापुता भेल रहनि। हनोक विश्वासक द्वारा देखलाह जे ओ मृत्युक पीड़ा नहि सहि सकलाह। ओ मारल गेलाह, एहि तरह नहि भेलनि, मुदा ओ प्रभुक संगे अपन विश्वासक साथ गेलाह, जाहि बातक गवाही पवित्र पोथी बाइबिल दैत अछि। ई बात कोना भेलैक? किएक तऽ हुनक विश्वास बड मजबूत रहनि। विश्वासक द्वारा हनोक पिताक महिमाके प्राप्त कयने रहथि आ इएह बात सम्भव सेहो भऽ गेलनि हुनका जिंदगीमे। आब हमरा सब 6 पदक देखब। विश्वासक बिनु परमेश्वरक प्रसन्न करनाइ असंभव अछि, किएक तऽ परमेश्वरक लग आबयवला एक विश्वास करबाक चाही जे ओ छथि, ओ हुनक खोजबीन करऽवला छथि आ हुनका प्रतिफल ओ देबऽवला छथि। एहि बातक अहाँ देख सकैत छी इब्रानियों पोथी 11 अध्याय तक 6 पदमे। ई बात बड आवश्यक अछि आ जरूरी सेहो अछि आ बुझनाइ सेहो बड जरूरी भऽ जाइ छै कि विश्वासक बिनु केओ परमेश्वरके प्रसन्न नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ हुनका प्रसन्न करनाइ मुश्किल भऽ जाइत अछि। अर्थात मनः विधामे अहाँके प्रभुके प्रसन्न करऽ पड़ैके, ई बात नहि, मुदा अहाँके प्रभुके प्रसन्न करऽ पड़त। जाबे धरि अहाँ विश्वासमे मजबूत नहि होयब, अपन प्रभुके प्रसन्न नहि कऽ सकलहुँ हेँ। पवित्र पोथी बाइबिल एहि बातक गवाही दैत अछि। आर ओ हुनका खोजबीन करऽवला छथि, किएक तऽ प्रभु अहाँसँ नेह राखैत छथि, तेँ ओ अहाँके खोजबीन कऽ रहल छथि। किएक तऽ परमेश्वरक लग जे केओ आबैत छथि, हुनका एहि बातक ऊपर विश्वास करऽ पड़तनि जे ओ छथि, ओ सर्वदा छलाह आ ओ सर्वदा रहताह आ सम्पूर्ण सृष्टि, सम्पूर्ण ब्रह्माण्ड हुनके द्वारा निर्मित कयल गेल छनि। अहाँ प्रभुक साथ विश्वासमे तहने जा सकलहुँ हेँ, तहने रहि सकलहुँ हेँ, जहन ई सभटा बात हुनका संगे रहि कऽ आनि कऽ अहाँ देख सकै छी। इएह प्रज्ञा प्रभुक संगे मनुखक सम्बन्धके मजबूत करैत अछि, प्रगाढ़ करैत अछि, खूब नीक जकाँ बहनैत अछि। ई कोनो गप देबऽवला बात नहि, मुदा ई प्रभु यीशु मसीहके जीवित वचन अछि, अर्थात पवित्र पोथी बाइबलके जीवित वचन अछि। अर्थात विश्वासक महक जाबे धरि अहाँके जिनगीमे रहत, अहाँके जिनगी चमकैत रहत, आ जहने अहाँ अपन जिनगीसँ विश्वास रूपी चमकके हटा देबैक, अहाँके जिनगीमे अन्हार भऽ जायत आर प्रभुके महिमामे अहाँ बहुत बातक देखनाइ बन्द कऽ देबैक। आ उद्धार, अहाँके मुक्ति, अहाँके आधार, ई सबटा बात एहि दुनियामे विश्वासेके ऊपर आधारित अछि। जतेक बात अहाँके खजाना भेटल अछि, मानि लियौ ज्ञान रूपी रत्न आर बहुत तरहक संसारिक रत्न, ई सबटा बात अहाँके विश्वासक द्वारा अहाँके भेटल अछि। बहुत बेर लोग एहि बातक सोचनाइ आरम्भ कऽ दैत छथि कि जे किछु हमरा भेटल अछि, जे किछु हमरा प्राप्त भेल अछि, ई सबटा बात हम अपन ज्ञानक द्वारा पौने छी, ज्ञानक द्वारा प्राप्त कयने छी। मुदा ई हुनक घमण्ड छनि। ई सबटा बात विश्वासक द्वारा परमेश्वरक महिमाके कारणे अहाँक जिनगीमे भेल अछि। हनोक परमेश्वरक संगे विश्वासमे चललाह। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी। नूहके विश्वासक विषयमे हमरा लोकनि सेहो पवित्र पोथी बाइबिलमे देखैत छी। विश्वासेसँ नूह ओहि बातक विषयमे जे ओहि कालमे देखाइ नहि पड़ैत रहैक, चेतौनी पौलथि आर नीकक संगे अपन परिवारक रक्षा कयलथि, अर्थात जलयान बनौने रहथि जे विश्वासेक द्वारा ओ संसारक देख ठरौने रहथि आर एहि धर्मक वारिस भेलाह जे विश्वासेसँ होइत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि इब्रानी पोथी 11 अध्याय तकर 7 पद एहि बातक कहैत अछि कि विश्वासेक द्वारा एहि बातक प्रतीक चिन्हमे हमरा सब परमेश्वरक ओहि महिमाक देखैत छी। विश्वासेसँ नूह ओहि बातक विषयमे जे ओहि कालमे देखाइ नहि पड़ैत रहैक चेतौनी पौलथि आर नीक कक संगे अपन परिवारक रक्षा कयलथि। जलयान बनौने रहथि। विश्वासेक द्वारा ओ संसारक दुखी ठहरेबलथि और ओहि धर्मक बारिश भेलाह जे विश्वासेसँ होइत अछि, अर्थात विश्वासक बिनु केओ परमेश्वरके प्रसन्न नहि कऽ सकैत छथि। विश्वासेक द्वारा ई बात हुनक जिनगीमे, अर्थात नूहके जिनगीमे भेलनि। हाबिल विश्वासेक बाट दऽ कऽ एहि संसारमे गेल छलाह आओर परमेश्वरक सान्निध्यमे आगाँ बढ़लाह। कैन जहन अपन विश्वासमे कमजोर भेलाह तहन हुनका परमेश्वरक न्याय सहऽ पड़लनि, देखऽ पड़लनि। हाबिल विश्वासेक बाट दऽ कऽ मनुख जातिके देखौने रहथि कि विश्वासक द्वारा अहाँ अपन पिताक लगमे जा सकलहुँ हेँ। नूह अपन समस्त परिवारक रक्षा विश्वासेक द्वारा कयलथि। नूह 120 बरख धरि प्रभुक प्रचार विश्वासक द्वारा कयने छलाह, किएक तऽ हुनका मालूम रहनि कि हम जाहि बातक ऊपर विश्वास करैत छी ओ परमेश्वरक महिमाक लगमे आबैत अछि। जेनाकि हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि नूह 120 बरख धरि विश्वासेक द्वारा प्रभुक प्रचार कयलथि आ जे अनदेखल बात छलैक तकरा ऊपर विश्वास कयलथि आओर अपन परिवारक रक्षा कयलथि। हमरो सब कऽ सकै छी। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। पुनः दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनन्दित दिन प्रदान करैक।